संपूर्ण मित्र के हमार नमस्कार। आए हम अपने लोग समक्ष किछु अलग मतलब आन दिन हम गजल लऽ कऽ उपस्थित रहैत रहलहुँ, आइ हम अपने लोग समक्ष मैथिली कविता लऽ कऽ उपस्थित भेल छी। तऽ हमर कविता शुरू करैसँ पहिने हमरा सबके हम अपन कविताके शीर्षक बता रहल छी। हमर कविताके शीर्षक अछि हमसब मैथिल कहाबै छी। पूर्ण आशा आओर विश्वास से अपने लोकके ई हमर कविता जरूर पसन्द लागत, नीक लागत। तऽ हम अपन कविता शुरू करय जा रहल छी। हमर कविता एहि तरहके अछि। जन्म लेलहुँ हम मिथिला भूमिपर, जन्म लेलहुँ हम मिथिला भूमिपर, मैथिल पुत्र कहाबै छी। भोरे प्राते जखने तखने, भोरे प्राते जखने तखने मैथिली भाषा बाजै छी। माँ जानकी के जन्मभूमि, माँ जानकी के जन्मभूमि मिथिला हमर महान छै। तही भूमिके बनल जमाय, तही भूमिके बनल जमाय स्वयं राम भगवान छै। धोती कुर्ता गमछा पगड़ी, धोती कुर्ता गमछा पगड़ी अछि मिथिलाके भेष। एहि मिथिलाके पुत्र छल, एहि मिथिलाके पुत्र छल राजा सत्वर्ता सलेश। इतिहास के स्वच्छ पन्ना पर, इतिहास के स्वच्छ पन्ना पर लिखल विदेह जनक के कहानी छै। इतिहास के स्वच्छ पन्ना पर लिखल विदेह जनक के कहानी छै। एहि मिथिला के भूमि पर, एहि मिथिला के भूमि पर बहि रहल कमला कोसी के पानी छै। मिथिला के भूमि के जंगल में, मिथिले के भूमि के जंगल में भगवान राम धुनी लगेने छल। तही दिन से ओ जंगल के नाम, मतलब तही दिन से ओ जंगल के नाम रामधुनी वन बन, रामधुनी वन जंगल राखल गेल। स्वर्ग स्वर्ग सन एहि मिथिला के, स्वर्ग सन एहि मिथिला के सब मैथिल गाथा गाबै छी। सत्य युग बीतल कलयुग आयल, तहियो ने रामधुनी के आगि मिझायल छै। मिथिला के कोकिल कवि, मिथिला के कोकिल कवि छल विद्यापति महान। मिथिला के कोकिल कवि छल विद्यापति महान, तकरे शिष्य बनल छलै, मतलब तकरे शिष्य बनल रहै स्वयं महेश्वर भगवान। हमसब मैथिल मिथिलावासी, हमसब मैथिल मिथिलावासी जन्मभूमिके शानमे शीश नवाबै छी। गर्व अछि हमरा अपन मिथिला पर, गर्व अछि हमरा अपन मिथिला पर जे हमसब मैथिल कहाबै छी। गर्व अछि हमरा हमर मिथिला पर जे हमसब मैथिल कहाबै छी। इस तरह हमर कविता एहिना समाप्त भऽ रहल है। तऽ लास्टमे अन्तिममे हम आग्रह करै छी जे कोइ हमर ई यूट्यूब चैनलके सब्सक्राइब नहि केने हेतै तऽ लाल बटन दबाके आओर बगलमे घंटीके निशानके बटन दबाके सब्सक्राइब करब जा, ताकि एहि यूट्यूब पर डालल गेल अपलोड कयल गेल कोनो भी वीडियो सबसँ पहिने अहाँ तक पहुँचे और अहाँ नीक जकाँ देख सकी। धन्यवाद।